मौगी एक राति नहीं हमर बात बुझित रहे खाली टीवी देखित ए रहे। बौआ बौआ। हाँ हाँ भौजी। ए, खेत से अबै छी अहाँ? हाँ, खेते से अबै छी। कथी भेलो से? कहली या हमरो खेत में जन सब आयल रहे कि नहीं आयल रहे? भौजी कहाँ के हम खेत में जन सबके देखलिया, एको गो जन नहीं छला। सही बात कहै छी बौआ, हमरा खेत में जन नहीं गेल छै एको गो नहीं। न एको गो नहीं छले। आ कहलिया ती हम की कथी खेती नहीं करबै आँय? केहन बात अहाँ बाजै छी बौआ, खेती जे नहीं करबै तऽ खेबै कथी भरि साल? आ देखियौ ने बौआ, हाँ। काल्हि खुना 6 गो जन केलिए, सब कहलकै कि जे बिजली काकी अहीँके हम पहिले खेत रोपि देब, आ गछि लेलकै हमर जन आ चलि गेलै दोसरा के खेत में रोपै लए। ये भौजी उ जन रहे के एगो बात हम कहै छियै, अभी पानी के समय है, अभी जे अहाँ खेत नहीं रोपेबे ना तऽ सब कादो सूखि जायत। करबै कथी बौआ, केहन तो कऽ के खेत तऽ रोपाबै पड़तै। ई जन सब नहीं गेलै तऽ कथी भेलै? जाइ छै ओहि टोल, जाइ छै ओहि टोल से 10 गो जन करि के लाबै आ एके बेर खेत में हुला देबै, एके दिन रोपा के सबटा अथी हो जेतै। हाँ भौजी जल्दी करू जल्दी, तलू हम जाइ छी, हमरा भूख लागल है, किया जनो सब खेत में है। होते बौआ जाओ, अहाँ तऽ बाजी जीत लेलियै यऽ। होते भौजी तलू हमहूँ जाइ छी। हाँ बोल ना माई, ए रोपा गेलो खेत? हमर खेत तू तो जानबे कर छे, हमरा बहुते खेती बाड़ी नहीं होय है, आइके तो कथी नहीं अभी तुम कत से करे? तोर नेजमान गेल हो जन सब लके। हाँ रोपा बेला तो उ नहीं रोपते तो के रोपते दोसर कोई? हमरा बहुते नहीं होते ई सब कर माई। खाली- आ तू नहीं जानै छी कि हम छोटे से नहीं रोपै छी आइ? हाँ तोर माई तो जानबे करी हौ कि तू छोटे से नहीं जाइ छे खेत में कुछ करे के लागी। माई ले रुक न गा, बाद में बात कर। कैला बाद में फोन करबे? अभी दे बाप फोन कर मत आर के फोन लागल दई। एगो बात ई कहता, कथी? हम तोरा भोरे समझा के गेल छलियो कि हम खेत में जाइ छियै, तू जरखै ल के ये तो ल के केना नहीं लिया? हे बेसी झझक के नहीं बाजू, कह दे छी हमरा से खेत में जाइल नहीं होत। खेत में नहीं जेबे तो तू कथी घर में बैठल रहबे आय? कथी तो इस काम सब दिन करे पड़ियो, 1 महीना के काम है, कनी जे तू मेहनत कर लेबे तो अपने घर में कट के अनै तू नहीं आय? नहीं चाहिए हम अंतर नहीं आने छी, किन के नहीं खा सकै छियै। ए किन के केला नहीं खेबे? बाऊ के उ मशीन पैसा छापे वाला पैसा छापी हो अब दई हो 1 रुपया दई हो आय? हे बेसी बाप पर हमरा नहीं जाओ कोई बुझली नहीं, जलखै पका दे चुपचाप लगा जाओ जलखै, तभी से बक्कर बक्कर बजनी हो। ए उनते हम ही बक्कर बक्कर बजी छी ने, हम बुझ गेलियै कि अब हम तोरा से नहीं जीता सकबै। ओ पहले तू खाना ला, हम खाना खा के तब जलखै लके जाए, जल्दी ला खाना। ई नहीं भेलै बात। ई भेलै नहीं बात करी छे, आ या बैठ के मोबाइल देखी छे। तो मोबाइल जल्दी देखी तो कथी करू? हाँ जल्दी प्रेस के ला, जन सब खेत में भुखले होता है। ई सर कोन महीना है, चौरी छोड़ के घर में थाल रहे छै। भगवान शर्म नाम के चीज न हो तोरा, गरीबे के घर में थाल पानी करवा दै छो। चौरी में बरसबै तऽ हो, कोनो जगह रोपनियो होइत, हमरे घर में बरसाबा, हमरे घर में रोपनी करे के है। तऽ तेहन दशा क देले छा हैं, विदेश से अयली मेडिकल फेल हो के तहिया से खाय ला तरसी छी हैं, आ ऊपर से आरो हमरा घर में मेघ आगि बरसादा आगि, खाय ला घर में कथू न हब, कोई नौकरियों में कोई जनो में ले जैते रोपि के कथू खैती तऽ सेहो न तोरा होइ छौ। गे बौआ छै, बौआ गे बौआ छै, केनी रहि जाइत रहियै ई? बम बम। आय। यो बम बम, नहीं छी कोई घरे? के बजै छै? के है? आ, कहली बौआ, एने बाहर आउ न। की बात कहू न? कहली अहाँके फुर्सत हब? फुर्सत तऽ फुर्सते है हमरा, कहू न। कहली फुर्सत में छियै तऽ हमर खेत रोपि दू न। खेत रोपि दू? खेत रोपेला तऽ रोपि देब भौजी, लेकिन जलखै कलौ खा के ठक्के 800 रुपया लै छी। एहन बात अहाँ बाजै छियै बौआ, एक जगह रहला से एना बाजबै तब होतै? केकरा केकर काम नहि लगै छै से कहू तऽ? आ दोसर कोई 500 रुपया में जाके खेत रोपि दैए, अहाँ 800 रुपया लेबै, जलखै कलौ भरि पेट खेबै तब। तऽ चोरबा जनसन के हम न छी, चोरबा सार सब जाइ छै आ सार सब एते एते दूर पर गप गारि गारि के अबै छै, ओकरा कहै छी खेत रोपनाइ, हमरा से रोपाउ, 4 मन धान बेसी न भेल अहाँके तऽ हमर नाम न बम बम, ओहने ढवा लै छी 800। अच्छा ठीक है, ओते नहीं बाजू, अहाँ 800 रुपया लेब न, अहाँके जलखै कलौ भरि पेट देब, 800 रुपयो देब, लेकिन चलो हमर खेत रोपि देब। अच्छा ठीक है भौजी, कादो उदो सब बढ़िया से भेलै ने? है केना छी, बड़ बढ़िया कादो है। रोटा बेटर से? हाँ ये रोटा भेटर से केना छी? तो ठीक है, यहाँ बढ़ू गबौआ छै पत्रिका। तऽ चल लेबै, टाइम से चलि एबै। चलबे करै छी, एक मिनट कहि दै छी ओहि छौड़ी के। गे न सुनै छै, मत सुन हो गेल छै गे। हाँ भैया। कहलियै कि बौआ हम जाइ छी भौजी के खेत रोपे, बुझले? तू घर ही रही है, रोप के अबू ने ओन्नी से तो तोरा ला मछली लेके अबू हम। ठीक है। ठीक है ने? घरे में रहिए, कहीं न जाइए, बुझले बौआ? रह, घरे में रहिए, हम सब जाइ छी। चल। जल खाए बन गेलै फेर खा लेन तऽ। बनि गेल जल खाए? हाँ, हे चलू ने, हे लेट सुन, हो सुन, जेतै। बनल जल खाए केना छोड़ि के चलि जाउ? पर हम चट्टे आ गेली। तऽ जल्दी चला, 10 मिनट। आ गेली, आई खेत आके रोपाइए जती, कला टेंशन लै छी। बम बम नाम है हमर। एक दिन में 3 कट्ठा खेत रोपी छी, बम बम नाम है हमर। जलखै खा के आबै छी। चल चल चल, ला जल्दी ला। ओरे बाप हैया मच्छर कटैया। कतऽ जाइ छियै? ए दोस्त छियौ, आ हाँ की यौ। समाचार है? ठीके है। कतऽ जेबै यौ, एगो मालिक के छी खेत रोपबावे के, उहे खेत रोपे जाइ छी। कतऽ जाइ छी यौ दोस्त रोपा रोपी के चक्कर में? चलू ने घूमे फिरे लए। एंजॉय करे के मन करिए, मन तऽ हमरो करिए दोस्त, बैठ के पीती कहीं बुट्टी चूसती, लेकिन की कहूँ गछि लेले छी ओकर, बुझलियै न? जेबै ने तऽ कथी बेईमान भऽ गेल सार, एकरा बोली के कोई भरोसा नहि, ताहि लेल जाय पड़तै। कथी गछि लेने छी अहाँ? देखियौ तऽ नेता सबके रोड आओर के विकास कहे करबै, कल धसा देबै, बोर्डिंग धसा देतै कहे, लेकिन एकोटा पूरा नहि कर सके। अहाँ कतऽ चलली ओकरा आओरके बात पूरा करै लए? अहाँ जाइ छी अपन बोली पूरा करै लए। चलू खेतो सेतो नहि रोपेतै आ एन्जॉय करै छी। बात तऽ अहाँ ठीके कहै छी दोस्त, नेता सबके जबानके तऽ कोनो वैल्यूए नहि, आ हम गरीब आदमी होके जाउ अपन जबान पूरा करे, गथल चीज आइ छोड़ि दै छियै। हमरो मन करिए एन्जॉय करैके, ए मलकिनी अपन रोपा लेतै केकरो से, जनके कमे है, आ हमरा कहतै तऽ हम कहबै हमरा साँप काटि लेलक ताहि पर न जा सकली। चलू अपने दुनू घर। चलू ने दोस्त, आइ भरपूर पार्टी चलतै। चलू छोड़ू रोपा रोपी के चक्कर, जय हो भगवान। चलू दोस्त चलू। केनो कह के बेड़ा पार भऽ गेलै। हमरा नहि बुझाइ छल कि हमर खेत आइ रोपा जतै, लेकिन जहन सबके मानऽ पड़तै, ओ अपन काम समझ के हमर सब खेत रोपि देलक। आब हमरा कोनो टेंशन नहि हबऽ। ई जाइ छी मौगी के आइ हम देखबै छी खाली। 1000 भेलै गई। हाँ गे भेलो 1000, 10,000 पूरा न तब न जीतबी हिया। गई हम तऽ चुटकी में 10,000 पूरा लेबै, हमरा खेले नहि अबिया से। माय गई हम तऽ 8 भऽ गेलियै। गए गए सुन तो आगे तू सब जर जवान भऽ गेलही, अभी तक ई खेल खेलते छी? आय बच्चा रहि गेलही। आ कहलू तोरा घरे गेल छलियो, तोर भैया कहाँ हो? भैया? हाँ भैया अहाँके खेत रोपनी गेल गर। भौजी हम एका भैया के देखलियै कोदारी लऽ के जाइ छलै गाछी में। तो कहाँ चलि गेलै से न जानि। अच्छा ठीक है, जाके देखै छी कहूँ रास्ता पेरा में रुकि तऽ नहि गेलै। आ देखियौ ने बौआ, ओकरे भरोसा हम खेत में कादो केलियै जे खेत रोपि देतै, आ ओ कहाँ भागि गेलै छल कऽ के से नहि जानि। देखियौ गा। गे सुन ना, केहन मौगी गई खेलू को नहीं डिस्टर्ब करी खेला तो नहि बेजे। दोस्त एगो बात कहू, लेकिन अहाँ जहिया जहिया भेटै छै ने मजा आ जाइ छै, मजा। तऽ मजा अयबे करतै ने दोस्त, दारू पियै छै बियर पियै छै तऽ मजा अयबे करतै। एकदम एहने आदमी होइके चाही। हम कहै छियै ओते टेंशन लेके कला जीव, हमरा कोन 12 बीघा संपत्ति है जे हम सारा टेंशन में बौआइत रहू। ए खाओ पियो ऐश करो, वही है जिंदगी। टेंशन में बौआओ के नहीं। हाँ, मारो, मारो। पे- दोस्त एगो बात कहू? कहू ने दोस्त। हमरा मन होइत रहे फेन हम चलि जैती विदेश, गाँव घर में न मन लगै छै बुझलियै। 700 800 के रोज कमाओ, कुत्ता बानर के हालत हो गेल। दोस्त अहाँ विदेश कहै छी कथी कहै छी, हम अहाँके अमेरिका पठा देब, हमर एगो काम करि दिअ ने। अमेरिका? अमेरिका जाइके लेल तऽ हम कथो करबै। कहू ने अहाँके कोन काम कराबैके हब? यौ दोस्त अहाँके बहिनके सहेली नहि दुलारी, ओकरा हमरा पटा दिअ ने। बस इतने बके काम है। ओ दोस्त बुझू काम हो गेल अहाँके, बुझलियै? बम बम से नाम है हमर, बम बम। आइ तक एको गो एहन काम नहीं जे हमरा से न होय वाला है। मिलावे के बात है ना, मिला दे एकदम ओके। दूटा आरो अहाँ मंगाओ, आ देखियौ दूटा बोतल आरो अहाँ मंगाओ, काम एक भेले भेले, काम में कोई लेकिन। या देखी कोर फुटा के एकरा हम कहाँ कहाँ ने खोजलिए ग, आ ई आई जा आबि के बियर पिए है दारू पिए है, आ हमर एकरा वजह से कदवा सुखा जेते। रुक त चढ़वा। आये अहाँ के कनिको ला शरम नहीं या? ला शरम उठा के पी लेना छियै? मर्दाबाची के मौगी छियै, बाप जमान के ठेकान या कि कथी का बात जमान, कथी का बात जमान के ठेकान रहते। आ मर्दावा छी हम, बेसी चढ़ के न बोलो हमरा, कथी बेला के ए मर्दावा रहते ने त अपना बाप से नहीं मुकर जतिए। अहाँ जे हमर जान गछ लेलिए आ हम जे कादो क लेने छियै, उ जे सुखाय है के जाके रोपते? के छियै, के छियै? गे my गे, दारू पीली, दारू के नशा कपार पर चढ़ गेलो त हम के छियै, भूल गेली? साफ साफ कह दै छी, हम केकरो बात तात न छी गछले, बुझलिए? हम अपना मन के राजा आदमी छी, जे मन होते से करै छी, बुझलिए? यो भौजी, एकर मन भेलै नहि जायके तऽ नहि गेलै, एहिमे कोन पहाड़ गिर पड़लै? पहाड़ नहीं गिरलै, अहाँ जे चोख भऽ के बजै छियै, अहाँ जाके हमर खेत रोपि देबै। बेसी हमरा से मुँह नहि लगा, बुझली कि ना? हम एकरा कहै छियै, अहाँ के नहि। ई केना फटर फटर केना हवा दारू पी के करिया मुँह वाला। मुँह सम्हार के बात करो भौजी, हमरा दोस्त के जे करिया कहले तऽ बात ठीक न मानब। हमर दोस्त सेव जी का लाल है, सेव जी का, बुझलिए? आ निकलो यहाँ से, हम न रोपी छी खेत तेत केकरो। आइ तऽ सकाले निकालि जेबै ये, आँय? एना नहि होत, जाइ छियै टोलामे दुइ कोइ के बैसेबै। अहाँ जे हमर जान गछि लेलियै, अहाँके वजह से जो जे खेतमे चारिटा पाँचटा जान गेल छलै सब भागि गेलै, से जिम्मेवारी के लेतै? अहाँ देबै जान के पैसा तीरबै अहाँ? अहाँ अहाँ लेबै ताहिके जिम्मेवारी। अहाँके खेत रोपायल चाहे न रोपायल, ओहिसँ हमरा कोन मतलब? एकरा सना आदमी से मुँहे लगेनाइ बेकार, पर फुटा दारू पी के तऽ दो दो आदमी के बैठाओ चाहे 10 आदमी के, हमरा न भेलै रोपे के मन, न रोपे है कि न दोस्त? आइ दिन से आइ हम मुँह उठा के काम मांगला न, झाड़ू खड़ा से झटियलो चढ़बा तो फेर कैला। हमरा कोन चीज के कमी आवे जे हम अहाँ से जाब काम मांगे? हम अपने राजा प्रभु आदमी छी। उठाओ दोस्त, चेस। कहली कदबा कऽ लेने छै, कदबा सुखाय है आ जन है हाय लेने या तऽ कह दू ने हमरा जन। आ ये भौजी, ओहि दिन अहाँ बड़ छम छम करियै कि हम जाइ छी 10 गो जन आनऽ, एके चोटी खेतमे घुसेबै आ सब रोपा लेबै, तऽ की भेल? जन नहि भेटल? जन ताकि दियौ ने। ये बौआ, अहाँके कथी कहू, जन हम केना छलियै, लेकिन गछि कऽ आ मुकरि गेलै। बम बम के कहना रहियै, करफुटा गेबे ने केलै खेत रोपैला, दारू पिए है मार खून का। ये भौजी, उहे सार बम बम के कहलिए खेत रोपऽ के लागी, ये ओकरा तऽ अपना बात के वैल्यूए नहीं जाइ छी कि ओकरा कह खेत रोपऽ, उ नहीं रोपि देत, उ तऽ भरि दिन दारू पी के घूमित रहे है। हाँ ये दीदी ठीके कहे है, बुझलिए? ओइ करफुटा के चाल चलन नहीं नीक करती नहीं। नहीं नीक है कि, लेकिन आप कथी करू बौआ, अहाँ जे जन से खेत रोपाय नहीं दिए ना, हाँ। उहे जन के हमरा खेत में पठा दू ना। ए हम जे जन से खेत रोपले ने रहियै, उ तऽ अपन काम कऽ के हमर पूरे खेत रोपि देलकै। अहाँ टेंशन नहीं लू, हम जाइ छी ओहि जन से बात करऽ, अहाँके खेत रोपि देब। 100 रुपया बेसिए देबै। होते होते तऽ चलू तऽ, ए घरे रहू, हम अबै छी। के मांगे ई करफुटा के हम कहली नहिरा जेती से बात कर छले, आइयो दीदी कतऽ ने कतऽ साइब के लऽ गेली ओकरो, कथी करू?